नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। अब समाचार विस्तार से। सिराहा में करेंट लागि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल छै। सिराहा के गोल बाजार वार्ड नंबर 5 निपाने में 72 वर्षक कपिल देव शाह के करेंट लागि कऽ शनि दिन बेरिया में मृत्यु भेल छै। अपने घर लग में रहल कल में जड़ान कयल गेल मोटर चलेबाक क्रम में करेंट लागि कऽ गंभीर घायल भेल हुनक बर्धमान अस्पताल में इलाजक क्रम में मृत्यु भेल छै। तहिना सिराहा के बरियारपट्टी गांवपालिका वार्ड नंबर 4 तेनुआपट्टी रहवाला 40 वर्षक श्याम सुंदर यादव के करेंट लागि कऽ शनि दिन बेरिया में मृत्यु भेल छै। खेत में जड़ान कयल गेल मोटर चलेबाक क्रम में करेंट लागि कऽ गंभीर घायल भेल हुनक सप्तऋषि अस्पताल लहान में इलाजक क्रम में मृत्यु भेल छै। एहि संबंध में प्रहरी और अनुसंधान कऽ रहल छै। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह विश्वासक मत प्राप्त कयने छै। शनि दिन बैसल मध्य प्रदेश सभा के बैठक में मुख्यमंत्री सिंह 67 गोटे विश्वास के मत मुख्यमंत्री सिंह के 67 गोटे विश्वास के मत देने छै। तहिना क 34 गोटे सांसद हुनक विपक्ष में मतदान कयने प्रदेश सभामुख रामचंद्र मंडल जानकारी देलनि अछि। कुमार सिंहले आफूलाई प्रदेश सभाको विश्वास छ भनी राख्नु भएको प्रस्तावको पक्षमा अर्थात् हुन्छ भन्ने पक्षमा जम्मा 67 6-7 मत र यस प्रस्तावको विपक्षमा अर्थात् हुन्न भन्ने पक्षमा 34 मत परेको छ। मुख्यमन्त्री श्री सतीश कुमार सिंहले आफूलाई प्रदेश सभाको विश्वास छ भनी राख्नु भएको प्रस्तावको पक्षमा जम्मा 67 मत परेको र उक्त संख्या प्रदेश सभामा तत्काल कायम रहेको सम्पूर्ण सदस्य संख्याको बहुमत अर्थात् 53 भन्दा बढी भएकोले अब म मुख्यमन्त्री श्री सतीश कुमार सिंहले आफूलाई प्रदेश सभाको विश्वास छ भनी राख्नु भएको प्रस्ताव बहुमतले पारित भएकोले मुख्यमन्त्री श्री सतीश कुमार सिंहले यस सभाको विश्वासको मत प्राप्त गरेको घोषणा गर्दछु। जनमत पार्टी के सिंह के नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले आ लोसपा के सांसद सब पक्ष में मतदान कयने छल। जसपा नेपाल, नेकपा माओवादी केन्द्र, एकीकृत समाजवादी लगायत दल विपक्ष में मतदान कयने छल। शनि दिन मात्र मुख्यमंत्री सिंह सत्ता गठबंधन में रहल नेकपा माओवादी केन्द्र, एकीकृत समाजवादी सहितक दल के मंत्री सबके हटाक मंत्री परिषद पुनर्गठन कयने छलथि। एहिसँ पहिने शनि दिन के प्रदेश सभा के बैठक में मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह सांसद सब संग विश्वासक मत मांगने छलथि। मधेशक विकासक लेल अपना प्रतिबद्ध रहल कहैत विश्वासक मत देब सांसद सब संग आग्रह कयने छलथि। गतो में जे संघीयता के आवाज उठेनहार यहाँ ठाम से मध्य प्रदेश के ही धियापुता आई गणतंत्र के बात उठबे वाला भी मध्य प्रदेश। मुख्यमंत्री के विश्वासक मत संबंधी प्रस्ताव पर विभिन्न दलक सांसद सब धारणा राखने छल। परामर्श में नेकपा एमाले के सांसद हरिनारायण महतो केंद्रीय समीकरण बदल लगला से मधेश में सेहो ई सरकार के 30 दिन पुगसँ पहिने समीकरण बदल पड़ल बतौलनि। को लागि र नेकपा एमालेको तर्फबाट हाम्रो समर्थन छ। हामी समर्थन नेकपा एमालेको। तहिना जसपा नेपालक प्रवक्ता एवं सांसद मनीष सुमन मधेशक जनता मिलक सरकार चलाब जनादेश देने भेलो पर मिल नहीं सकल कहैत दुख व्यक्त कयलनि। जसपा नेपाल के पूर्ववर्ती सरकार बहुत काज कयने सेहो हुनक दावी छल। यह जनादेश है कि जाओ तुम लोग मिल के रहना। जैसे कुंती ने अपने बेटों को आशीर्वाद दिया था कि जाओ मिल के रहना, जब शादी करके आया तब भी कहा था कि जाओ मिल बांट के खाना। इसी तरह आज भी हमको जनादेश है कि जाओ प्रदेश सभा में मिल के रहना। लेकिन हम लोग कभी द्वंद्व करते करते, झगड़ा करते करते, आपसी रंग भाव से इतने दूर हो जाया करते हैं कि एक दूसरे से बोलने लायक भी नहीं रह जाते हैं। आज हमने देखा, सहानुभूति है मुझे माननीय भरत शाह जी से। भरत शाह जी ने बड़े मेहनत के साथ हैकरों के उस क्या कहता है प्रयोग के बाद, मैं तो उन्हीं को आरोप लगाऊंगा ना। तहिना जनमत पार्टी के संसदीय दलक नेता महेश प्रसाद यादव मधेसी जनता बहुत विश्वास क अपना सबके पठौलो पर वही अनुसार काज होब नहीं सकल बतौलनि। ओ मधेसी जनता के राजनीतिज्ञ सब प्रति वितृष्णा जगेबाक सबके चिन्ह चुकल सेहो बतौलनि। हरूलाई जो समस्याहरू पर्दै आइरहेको छ त्यसलाई कसरी हामी सम्बोधन गर्न सक्छौँ भन्ने त्यसप्रति हामीलाई अगाडि बढ्नुपर्ने आवश्यकता छ। आज मध्य प्रदेशमा जसरी बेरोजगारीको समस्या दिन प्रतिदिन बढ्दै गइरहेको छ र रोजगार सिर्जना गर्नका निम्ति जो आधारहरू हामीले बनाउनु पर्ने हो त्यो आधार बनाउनका निम्ति पनि कसरी हामी एकजुट भएर त्यो आधार बनाउन सक्छौँ त्यसप्रति हामीलाई प्रतिबद्ध हुनुपर्ने आवश्यकता मैले ठानेको छु। प्रमुख रूपमा म सरकार पक्षलाई भन्न चाहन्छु, सरकारलाई भन्न चाहन्छु, यसप्रति तपाईँ कसरी सबैसँग सहयोग दिन सक्नुहुन्छ त्यो वातावरण तपाईँ बनाउनुहोस्। हामी विरोधका निम्ति होइन। तहिना माओवादी के भरत प्रसाद शाह जनमत पार्टी ऊपर मधेसी जनता बहुत विश्वास कयने बतौलनि। ओ केंद्र में भऽ रहल ध्रुवीकरण डर लागयवला स्थिति के भेल बतौलनि। समुदायहरूले अधिकार पाउनेवाला थिएन। यहाँ खास गरेर दलित, अल्पसंख्यक, मुस्लिम लगायतका धर्मावलम्बीहरूले अधिकार पाउनेवाला थिएन। आज हामी देख्छौँ यो प्रदेश सभामा महिला र दलित, मुस्लिम लगायतका धर्मावलम्बीहरूको चाहिँ यहाँ प्रतिनिधित्वमा ठुलो सङ्ख्यामा देख्छु। यो हाम्रो आन्दोलनको बलमा भएको छ, हाम्रो शहीदहरूको बलमा भएको छ। तर जसरी आज खास गरेर नेपाली काङ्ग्रेस र नेकपा एमाले बीचको चाहिँ जो अहिले चाहिँ गठबन्धन बनेको छ र त्यो गठबन्धन बनेका बुँदाहरूलाई केलाएर हेर्ने हो भने तहिना बैठक में सांसद सब उपेन्द्र महतो, रत्नेश्वर गोइत, विमला अंसारी लगायत धारणा राख्ने छल। बैठक में उठल प्रश्न के जवाब दैत मुख्यमंत्री सिंह अपना जनता प्रति प्रतिबद्ध रहल कहैत बजटक रेड बुक में भेल फेरबदल के छानबीन क रहल जानकारी देने छलथि। मध्य प्रदेशक निवर्तमान मंत्री तथा नागरिक उन्मुक्ति पार्टी के सांसद उर्मिला देवी सिंह प्रदेश सभा में अमर्यादित शब्द बाजलाबाद सभामुख रिकॉर्ड से हटाव निर्देशन देलनि अछि। शनि दिन मध्य प्रदेश सभा के बैठक में मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह के विश्वास के मत पर धारणा रखबाक क्रम में सांसद सिंह अमर्यादित शब्द बाजने छलथि। ओ मधेश में बेर बेर होइत आयल सत्ता परिवर्तन, सांसद सब में पद आ कुर्सी के भूख देखल गेल, विकास राजनीति अधिक भेल, प्रत्यक्ष निर्वाचित सांसद आ समानुपातिक सांसद बीच विभेद कयल गेल लगायत विषय उठान करैत अमर्यादित शब्द सब सेहो प्रयोग केने छलथि। की है कि ई 2 वर्ष 1.75 वर्ष के भीतर में माने 4 बेरी 5 बेरी विश्वास के मत लेलकै। हमरा तो बुझाइए कि 5 वर्ष के भीतर में ई कएगो मुख्यमंत्री नियुक्त होते से हमरा था नहीं, लेकिन फिर भी हम की कहे लागी चाहब, हम सब 107 माननीय यहाँ छी, मंत्री भी छी सब कोई, लेकिन अन्यथा यहाँ ये ऐसा माने होए के ना चाहिए। काहे लागी तो देखो हम सबके पूरे मध्य प्रदेश में विकास कम, लेकिन यहाँ राजनीतिक यहाँ मध्य प्रदेश में बहुत ज़्यादा भेल रहे। यहाँ सदन में देखो ये ऐसा न होए के चाहिए। काहे लागी तो यहाँ हरदम देखी छी खाली पद चाहिए, पद चाहिए, कुर्सी चाहिए, लेकिन ई ना होए के चाहिए। हरदम देखी टांग खिंचाई कैल है। और देखो माने साधारण माननीय सब है, देखो समानुपातिक वाला सब एगो माने बजट के लागी ई भी माने विभेद है। क्या लागी तो 1.5 करोड़ माने आ 5 करोड़, वो कहाँ से ई संभव भे गेलै आँय। अपने सबके हम ई आग्रह करे लागी चाहै छी, मुख्यमंत्री से निवेदन करे लागी चाहै छी कि अपने गार्जियन भेली, अभिभावक भेली, 107 माननीय मंत्री सबके बराबर लेके चले के है यहाँ, लेकिन ऐसा माने चल खेल आ टांग खिंचाई न होए के चाहिए। अगर ऐसा अगर व्यवस्था रह जाए तो अभी 3 वर्ष के बाद में 84 के चुनाव में तो अब जनता अपने सबके जूता से मारत। ये भी एकदम सही है, एकदम राइट। क्या लागी तो देखो यहाँ खाली पैसा कुर्सी हर चीज यहाँ चल खेल हो रहा है, बिचौलिया भी यहाँ मौका के फायदा उठा रहा है। यहाँ आइंदा न होए के चाहिए, लेकिन फिर भी आई हमें देखू आई हम बर्खास्त बने कैलक, फिर भी हम समर्थन कैले छी। ओहि लगले सभामुख रामचंद्र मंडल सांसद सिंह के अमर्यादित शब्द संसद से रिकॉर्ड से हटाव निर्देशन देने छलथि। मान्य सदस्यज्यू, मान्य विमला के अरे मान्य उर्मिला देवी सिंहले शब्द को चयन गर्नुभयो त्यो शब्द चाहिँ रेकर्डबाट हटाउन म आग्रह गर्न अनुमति दिन्छु। मुख्यमंत्री सतीश सिंह शनिदिन प्रदेश सभा बैठक बैससँ पहिने श्रम तथा यातायात मंत्री रहल उर्मिला सिंह सहित के मंत्री सब के हटा मंत्री परिषद पुनर्गठन केने छलथि। यद्यपि सांसद सिंह मुख्यमंत्री सिंह के विश्वासक मत देबाक बतौने छलथि। एहि बीच मधेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह सरकार में रहल 4 दल के 6 मंत्री के पद से बर्खास्त कयलनि अछि। मुख्यमंत्री सिंह नेकपा माओवादी केंद्र, नेकपा एकीकृत समाजवादी, नेपाल संघीय समाजवादी पार्टी आ नागरिक उन्मुक्ति पार्टी के मंत्री सबके बर्खास्त कयलनि अछि। नेकपा एमाले नेपाली कांग्रेस संग भेल सहमति अनुसार मुख्यमंत्री सिंह 4 दल के 6 मंत्री बर्खास्त कयलनि अछि। अर्थमंत्री भरत प्रसाद शाह, उद्योग वाणिज्य तथा पर्यटन मंत्री युवराज भट्टराई, भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्री गोविंद बहादुर न्यौपाने, ऊर्जा सिंचाई तथा खानेपानी मंत्री बेची लुंगेली, गृह तथा संचार मंत्री विमला अंसारी आ श्रम तथा यातायात मंत्री उर्मिला सिंह के मुख्यमंत्री सिंह बर्खास्त कयलनि अछि। 6 दल के समर्थन में जनमत पार्टी के सिंह बीतल जेठ 25 में मुख्यमंत्री नियुक्त भेल छलथि। आब कांग्रेस आ लोकतांत्रिक समाजवादी पार्टी के मधेश सरकार में सहभागी करेबाक तैयारी रहल छै। मुख्यमंत्री सिंह राष्ट्रीय समीकरण अनुसार सब प्रदेश में परिवर्तन हेबाक अवस्था रहल आ मधेश प्रदेश में आइए विश्वासक मत लेबाक भेलासँ नया समीकरण के हिसाबसँ प्रदेश सरकार गठन भेल बतौने छलथि। ओ प्राविधिक समस्या भेलासँ राजीनामा नहि दऽ कऽ बैसल के बर्खास्त करऽ पड़ल सेहो बतौलनि। ओ कोनो भी मंत्री असहयोग नहि केने सेहो बतौलनि। मध्य प्रदेशमा अहिले चाहिँ आजै विश्वासको मत भएको हुनाले नयाँ समीकरण हिसाबले यहाँको सरकार चाहिँ गठन हुने सहमति भएको छ। त्यही अनुरूप चाहिँ हामी चाहिँ अब विगतमा हाम्रा 25 गतेदेखि साथ दिएर यहाँसम्म आजसम्म ल्याउनु भएका सम्पूर्ण घटक दलहरूलाई म धन्यवाद ज्ञापन दिन चाहन्छु, किनभने उहाँहरूले 25 गतेदेखि जुन घटक दलहरू हामीसँगै जुटेर रात दिन एक गरेर हामी बजेट बनाएर र अहिलेसम्म आउँदाखेरि उहाँहरूको ठुलो साथ र सहयोग रह्यो र नेपालको परिस्थिति, नेपालको राजनीतिक परिस्थितिको कारणले अब हाम्रो केन्द्रीय समीकरण चेन्ज भएको हुनाले त्यही नयाँ अनुरूप हामी जाने नै भयो। होइन, खास गरी हामीले सबैजनासँग कुरो नै भएको थियो कि राजीनामा दिएरै माग प्रशस्त उहाँहरूको पनि थियो र तथापि अलिकति टेक्निकल कुनै समस्या भएको हुनाले उहाँहरूले चाहिँ अब राजीनामा नदिउँ। म एउटा अझै के एउटा उदाहरण रूपमा के गरेको थिएँ कि उहाँहरू चाहिँ राजीनामा आइसके पछाडि एउटा लेटर अफ thanks पनि दिने, एउटा टोकन अफ लभ पनि दिएर अब जति दिन नै बस्यौँ एउटा राम्रो माहौलमा सदात्मक वातावरण उहाँहरूले पनि सहयोग गर्नुभएको हो। कतै मलाई चाहिँ असहयोग भावना कतै। मुख्यमंत्री सिंह मंत्री सबके सहमति में बर्खास्तगी कयल गेल बतौलनि। मंत्री सब बर्खास्त केला संगे खाली रहल मंत्रालय सबके जिम्मेवारी मुख्यमंत्री सिंह स्वयं सम्हारने छथि। मध्य प्रदेश में HIV एड्स से संक्रमित बीमार के संख्या 4287 रहल छै। धनुषा के लालगढ़ में शनिदिन प्रदेश जनस्वास्थ्य प्रयोगशाला के कार्यक्रम में ई तथ्यांक प्रस्तुत कयल गेल छै। HIV एड्स संक्रमित सब नियमित दवाई खा रहल सेहो जानकारी देल गेल छै। प्रदेश भरि के प्रयोगशाला कर्मी सब के लेल आयोजना कयल गेल 3 दिनक प्रशिक्षण के समापन कार्यक्रम में HIV एड्स संक्रमित होबयवला के संख्या एहिसँ अधिक सेहो भेल भऽ सकलासँ संक्रमित और संक्रमण फैल नहि देबऽ प्रयोगशाला में होबयवला परीक्षण के महत्वपूर्ण भूमिका हेबाक विज्ञ सब बतौने छल। मध्य प्रदेश सरकार 136 पालिका में प्रयोगशाला स्थापना कऽ कऽ विभिन्न पसरवला तथा नहि पसरवला रोग सबके नियमित रूप में परीक्षण करबाक काज कऽ रहल प्रदेश जनस्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुर धाम के प्रमुख एवं वरिष्ठ वायरोलॉजिस्ट डॉक्टर श्रवण कुमार मिश्र जानकारी देलनि। ओ रोग के पहचान तथा निदान में प्रयोगशाला के महत्वपूर्ण भूमिका हेबा कहैत प्रदेशक प्रयोगशाला सब दीर्घ रोग सबके पहचान तथा नियंत्रण में काज कऽ कऽ प्रदेशवासी के स्वस्थ राखबाक अभियान में लागल सेहो बतौलनि। ओ मध्य प्रदेश में कोरोना के समय में स्थापना भेल प्रदेश जनस्वास्थ्य प्रयोगशाला अपन सेवा के निरंतरता दैत प्रदेश भरि विस्तार क चुकल सेहो बतौलनि। प्रदेश जनस्वास्थ्य प्रयोगशालाको स्थापना भएको हो र हामी एउटा क्राइसिस फेजबाट गुज्रिरहेको बेलामा प्रदेश जनस्वास्थ्य प्रयोगशालाको स्थापना भएको हो र त्यस पछाडि यो प्रदेश जनस्वास्थ्य प्रयोगशालाले सुरुवाती स्टेजमा 8 जिल्लाका पीसीआर प्रयोगशालाहरूको स्ट्रेन्थेन गर्ने काम, त्यसको रेगुलेसन्स गर्ने काम र रिपोर्ट जुन 15 दिनमा दिइरहेको त्यसलाई चाहिँ हामीले घटाउँदै घटाउँदै गएर सेम डे चाहिँ रिपोर्ट दिने काम गरिसके पछाडि प्रदेश सरकारले यो प्रदेश जनस्वास्थ्य प्रयोगशाला, त्यस पछाडि 8 जिल्लाका प्रादेशिक अस्पतालहरूको चाहिँ स्ट्रेन्थेन गर्ने काम र त्यो सबै सुरुवात भयो र अहिले प्रदेश जनस्वास्थ्य प्रयोगशालाले 3 वर्ष। कार्यक्रम में मध्य प्रदेश के स्वास्थ्य आपूर्ति केंद्र के निर्देशक डॉक्टर मनीष कुमार पांडे रोगक पहचान तथा नियंत्रण में प्रयोगशाला के भूमिका महत्वपूर्ण भेल कहैत प्रदेशवासी के स्वस्थ बनाव प्रयोगशाला के योगदान महत्वपूर्ण रहल बतौलनि। फर्स्ट केस एचआईभी को भन्दाखेरि 1981 मा त्यो फेला परेको थियो अफ्रिकाबाट। हेर्नु अलमोस्ट यो 43 इयर्सको हाराहारीको टाइम दिँदाखेरि यो एउटा एपिडेमिक, वर्ल्ड वाइड एपिडेमिक हुन गएछ। यो किसिमले यसको विस्तार भयो। सुरुवातमा त्यसलाई अब हामीले एउटा सिग्मा कर्भ हेर्छौँ, त्यो किसिमले अहिले आएर बल्ल पो नेसनल, इन्टरनेसनल, सोसियल यो किसिमले एउटा जुन आयो हामीहरूमा, त्यसले गर्दाखेरि अब बिस्तारै स्ट्याटिक रूप लिन लागेछ। यसको अब जुन किसिमले जुन फास्ट। कार्यक्रम में प्रमुख प्रशिक्षक संतोष कुमार यादव, यूनिसेफ के चंद्र नारायण शाह आ सहभागी प्रशिक्षार्थी सब प्रयोगशाला के महत्व के विषय में चर्चा केने छलथि। यहाँ चाहिँ रिजल्ट हेर्न सक्नुहुन्छ। त्यस्तै हामीले चाहिँ एचआईभी को नेसनल एल्गोरिदम जुन छ, सिरियल टेस्ट भन्छ, 3टा टेस्ट जुन जेनरली गर्नुपर्ने हो, तर त्यसमा पनि केन्द्रको अवधारणा अनुसार अब एचआईभी को क्षेत्रमा 3टा शून्य हामीले हासिल गर्नुपर्ने हाम्रो अल्टिमेटली गोल हो। 3टा शून्य भनेको 0 नयाँ संक्रमण, 0 एचआईभी सम्बन्धी भेदभाव र एड्स सम्बन्धी मृत्युमा 0 हुनु पर्यो। 3टा शून्य हामीले हासिल गर्नुपर्ने। हामी सबैले राम्रोसँग नै बुझेका छौँ, किनकि एचआईभी को हामीहरू कसरी टेस्ट गर्ने अनि कसरी त्यसको रिपोर्टिङ गर्ने त्यो कुराहरू पनि हाम्रो लागि मतलब नयाँ नै। राम्रोसँग जान्ने मौका पाएँ, त्यसको लागि म सम्पूर्ण टिमलाई धन्यवाद दिन चाहन्छु। त्यसमा नयाँ कुरामा हामीले एउटा जहिले पनि प्र्याक्टिस गर्दै आइरहेका कुरा के थियो भने एचआईभी डिटरमाइन टेस्टिङ गर्दाखेरि रिएक्टिभ र नन रिएक्टिभ रिपोर्ट दिने गरेको थियो। वास्तवमा डिटरमाइनको हकमा अखन पसरवाला आ नहीं पसरवाला रोग सबके सुलभ दर में प्रदेश जनस्वास्थ्य प्रयोगशाला परीक्षण करैत आबि रहल छै। आब व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद बाँकी समाचार लके। र पोल्युसनले मेरो अनुहारको चमक नै हराइसक्यो। तपाईलाई चाहिन्छ गोट मिल्कले समृद्ध Parachute skin pure goat milk face wash, जसले तपाईको मुहारलाई बनाउँछ चम्किलो र उज्यालो। Parachute skin pure goat milk brightening face wash orange र एलोभेरा भेरिएन्ट्समा पनि उपलब्ध छ। अंकल, शपिङ लिस्ट। रिजल्ट्स आयो रे, अब के पढ्छौ? डाक्टर भन्छु, बेस्ट कलेजेसमा एप्लाई गरेकी छु। सबै कलेज उस्तै होइनन् र? हेयर ओइल पनि त सबै उस्तै देखिन्छन् नि। त्यही पनि तपाईले मलाई बेस्ट नै दिनुभयो नि। म पनि आफ्नो लागि बेस्ट नै रोज्न चाहन्छु। प्यारासुट एडभान्स्ड बेस्ट रोज्नेहरूका लागि यो 3 तहसम्म गई कपाललाई बनाउँछ भित्रैबाट बलियो, चम्किलो र सुन्दर। प्यारासुट एडभान्स्ड मेरो लागि बेस्ट। तपाईँको फेभरेट सनसिल्क श्याम्पू अब भयो अझै राम्रो। यसमा छ भाइटामिन्स, ओइल्स अनि प्रोटिनको एक्टिभ मिक्स, जसले दिन्छ तपाईलाई शाइनी, घना अनि सुन्दर कपाल। सुपर कपाल हरेक बार नयाँ सनसिल्क एक्टिभ मिक्स को साथ। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। नेकपा एकीकृत समाजवादी 299 केंद्रीय सदस्य चयन भ चुकला बाद मात्रै पदाधिकारी के निष्कर्ष लगेबाक निर्णय कयने छै। शनिदिन पार्टी केंद्रीय कार्यालय आलोक नगर में बैसल पार्टी के केंद्रीय कमिटी के बैठक ई निर्णय कयने पार्टी के नेता जगन्नाथ खतिवड़ा जानकारी देलनि अछि। ओ बैठक महाधिवेशन के सामान्यतया समीक्षा कयने आ महाधिवेशन भव्यतापूर्ण संपन्न भेल निष्कर्ष निकालने सेहो जानकारी देलनि। ओ महाधिवेशन से पार्टी के नेता कार्यकर्ता में बहुत उत्साह पैदा भेल सेहो बतौलनि। ओ पार्टी के आगा बढ़ाव बहुत बड़का ऊर्जा प्राप्त भेल निष्कर्ष रहल सेहो बतौलनि। ओ बैठक पदाधिकारी नया चयन भ नहि चुकल अवस्था में दैनिक काज व्यवस्थापन कर पुराने व्यक्ति पुराने जिम्मेवारी देबाक निर्णय भेल सेहो बतौलनि। यो महाधिवेशनको सामान्यतया समीक्षा गरेको छ। बृहत समीक्षा पछि गरिनेछ। आजको बैठकले केही निष्कर्ष निकालेको छ। हाम्रो महाधिवेशन भव्यतापूर्वक सम्पन्न भएको छ। हाम्रा सबै कार्यक्रमहरू अत्यन्त प्रभावकारी ढङ्गले सम्पन्न भएका छन्। समूह छलफलमा हाम्रा प्रतिनिधिहरूले असाध्यै उत्साहपूर्ण र असाध्यै बुद्धिमत्तापूर्ण ढङ्गले छलफल गरेका छन्। महाधिवेशनबाट सर्वसम्मत नेतृत्व चयन गरिएको छ। यसका कारणले बैठक बाद पार्टी के नेता जीवन राम श्रेष्ठ अखन बन लागल सत्ता गठबंधन दक्षिणपंथी अवसरवादी चरित्र के रहल बतौलनि। ओ अपन पार्टी प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल के समर्थन आ विश्वासक मत देबाक सेहो बतौलनि। सरकारको विषयमा हामीले भनेका छौँ, अहिलेको जुन गठबन्धन भएको छ यो चाहिँ नि यो अपरजत जसरी चाहिँ नि रातारात बनेको छ, यो दुईवटा फरक फरक सिद्धान्त बोकेका फरक फरक मान्यता बोकेका दलहरू जुन मिलेका छन्, यसले एउटा चाहिँ नि चरम अवसरवादको चाहिँ नि जुन खालको एउटा स्थिति देखिएको छ। त्यसो भएको हुनाले हामी अहिले यसका चाहिँ नि सबै कुराहरूलाई नजिकबाट चाहिँ नि निहाल्दैछौँ र अहिलेको जुन वर्तमान सरकारमा नै हामी छौँ र यसलाई ओ पछिला राजनीतिक घटनाक्रम के पार्टी नीक से देख रहल सेहो जिक्र केलनि। केंद्रीय समिति के बैठक रवि दिन फेर से बैसत। उप प्रधानमंत्री तथा परराष्ट्र मंत्री नारायण काजी श्रेष्ठ राजनीति सफा नहि भऽ कऽ देश नहि बनबाक बतौलनि अछि। शनि दिन अंतर्राष्ट्रीय सहकारी दिवस के अवसर में काठमांडू में आयोजित कार्यक्रम में ओ एना बतौलनि। उप प्रधानमंत्री श्रेष्ठ राजनीति सफा नहि भऽ कऽ देश में विद्यमान कोनो भी समस्या समाधान नहि हेबाक बतौलनि। ओ देश में सहकारी क्षेत्र में देखल गेल समस्या सेहो राजनीतिक दल सबके संरक्षण के कारण भेल बतौलनि। राजनीतिक दल आ नेता सब सहकारी के संचालक सबके संरक्षण कर खोजला से सहकारी में समस्या देखल गेल उप प्रधानमंत्री श्रेष्ठ के जिक्र छल। ओ राजनीतिक दल सब अपना के संरक्षण कर प्रहरी प्रशासन के सेहो वही अनुसंधान एकर अनुसंधान कर नहीं देने बतौलनि। यो देश बन्दैन भन्ने कुरा अत्यन्तै महत्त्वका साथ आत्मसात गर्नुपर्ने अहिलेको निष्कर्ष। जतिसुकै हामीले कुरा गरे पनि पोलिटिक्सले चाहिँ पाइभोटल रोल खेल्छ, मुख्य भूमिका खेल्छ। सहकारीमा नै यस्तो समस्या किन आयो? एउटा त अनुगमन भएन, दोस्रो चाहिँ ती सहकारीका मालिकहरू सञ्चालकहरू आफा उप प्रधानमंत्री श्रेष्ठ सहकारी समस्या समाधान के लेल भऽ रहल प्रयास प्रति सेहो असंतुष्टि व्यक्त कयने छलथि। नेपाली कांग्रेसक प्रमुख सचेतक रमेश लेखक संविधान संशोधन पश्चिमगमन के लेल नहि भऽ कऽ अग्रगमन के लेल हेबाक बतौलनि अछि। शनि दिन काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ एना बतौलनि। प्रमुख सचेतक लेखक ठगी करऽवला सबके संरक्षण कर सरकारक मुख्य निकाय सब खटाक दुरुपयोग कयल गेल बतौलनि। ओ ठगी करऽवला लोक के संरक्षण कर शक्तिशाली निकाय के प्रयोग कयल गेल सेहो बतौलनि। ओ सरकारक विषय में बात करैत काल दोसर सरकार बनबाक स्थिति देखल गेल सेहो बतौलनि। ओ देश में राजनीतिक स्थिरता कायम होनाइ आवश्यक रहल बतौलनि। संविधानक उचित समीक्षा कऽ कऽ सामूहिक संशोधन करब आवश्यक रहल बतौलनि। मुलुक में आब राजनीतिक स्थिरता मुलुक के समस्या समाधान करवाला सरकार बनब आवश्यक रहल समेत बतौलनि। संविधान के सामूहिक संशोधन करब आवश्यक रहल हुनक कथन छल। का विषयहरू अगाडि बढ्न सकुन् राष्ट्रिय हित राष्ट्रिय स्वार्थको रक्षा हुन सकोस् र हामीले संविधान जारी गरेको 8 वर्ष भइसकेको छ। संविधानको उचित समीक्षा गरेर यो संविधानको अभ्यासमा देखा परेका जटिलताहरू, यसका सबल पक्षहरू, यसका दुर्बल पक्षहरूको समीक्षा गरेर संविधानको पनि समसामयिक संशोधन हुन सकोस्। यो संविधानको समसामयिक संशोधन भन्दा संशोधन गरेर समसामयिक प्रमुख सचेतक लेखक सहकारी के ठग जोगेबाक लेल राज्य सत्ता के दुरुपयोग कयल गेल सेहो बतौने छलथि। राष्ट्रिय जनमोर्चा के अध्यक्ष चित्र बहादुर केसी सहकारी के विषय के सामान्य रूप में लेबऽ नहीं हेबाक बतौलनि अछि। रविदिन काठमांडू में आयोजित कार्यक्रम के संबोधन करैत ओ एना बतौलनि। ओ गठबंधन सब बदलैत रहलो पर सब राजनीतिक दल आ सरकार में जायवाला नेतृत्व सहकारी में रकम हिनामिना करऽवाला सबके कानून अनुसार कार्रवाई कयल जेबाक बतौलनि। ओ सहकारी में सीमित व्यक्ति सब बड़का रकम हिनामिना कयने बतौलनि। ओ नागरिक आधा पेट खा कऽ जमा कयने रकम फिर्ता कराओल जेबाक बतौलनि। राष्ट्रिय जनमोर्चाले यो सहकारीको रकम जुन ठुलो पैमानामा हिनामिना भएको छ, लाखौँ नेपालीहरूको बिचल्ली भएको छ, यो चानचुन विषय होइन। यसलाई हामीले अन्तर्क्रिया कार्यक्रम गरेर र नेपाली जनताहरूको बिचमा यो सन्देश लानुपर्छ र स्वयं जनताहरूले नै दबाब नदिइकन, पार्टीहरूले नै दबाब नदिइकन नेपाली जनताले खाइ नखाई बचाएको जोगाएको। अध्यक्ष केसी पूंजीवादी आर्थिक प्रणाली से अंगीकार कयल गेल सहकारी पद्धति के राष्ट्रिय जनमोर्चा स्वीकार करबाक सेहो बतौने छलथि। आ व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद बाँकी समाचार लग्या। टाढाबाट त अनुहार स्पटलेस ग्लोइङ देख्न सजिलो छ, तर नजिकबाट अनुहारमा डार्क स्पट्स र डार्क सर्कल्सहरू देखिहाल्छ। Pond's bright beauty pro vitamin B3A plus formula घटाउँछ डार्क स्पट्स र डार्क सर्कल्सहरू र दिन्छ स्पटलेस ग्लो। पाउनुहोस् स्पटलेस ग्लो नजिकबाट पनि। Pond's bright beauty. भ्यासलिनको ग्लिसरिन र जेली फर्मुला त्वचाको 10 लेयर भित्र गई सुक्खापनलाई फेरि आउनबाट रोक्दछ। नियमित रूपमा भ्यासलिन प्रयोग गर्नुहोस्, सुक्खापनलाई टाढा राख्नुहोस्। New Parachute Sun Protect Cream, enriched with natural saffron extracts. It blocks 98% of harmful sun rays and creates a personal sunshade that always travels with you. Parachute Skin Pure Sun Protect with SPF 50 PA +++, my personal sunshade. जब केस हैत मजबूत तब लागब आरो सुंदर, असली आंवला डाबर आंवला। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। नेकपा एमाले के नेता डॉक्टर भीम रावल राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी प्रति इंगित करैत पार्टी के महामंत्री डॉक्टर मुकुल ढकाल के कार्यवाही क निरंकुशता देखौने बतौलनि अछि। शनिदिन काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ एना बतौलनि। ओ आजकल राजनीतिक दल सब में प्रश्न पूछला पर सेहो कार्रवाई कयल जा रहल बतौलनि। ओ प्रश्न कयले भर पर महामंत्री ढकाल के पार्टी से निष्कासित कयल गेल बतौलनि। ओ भयंकर लोकतंत्रवादी राजनीतिक दल कहबाक मुदा व्यवहार निरंकुशतावादी रहबाक बतौलनि। ओ रासोपा सभापति एवं उप प्रधानमंत्री एवं गृहमंत्री रवि लामेछाने प्रति इंगित करैत टेलीविजन में काज करैत काल नेपाल में उथल पुथल आनि देबाक जेहन बात कयला पर सरकार में औला पर एना कर नहीं सकल बतौलनि। अर्थात् एउटा टेलिभिजनमा हुँदा 94 करोड भन्दा बढी रकमसँग उहाँको नाम जोडिएको छ भन्ने कुरा त छ्यापछ्याप्ती आएको छ। अनि अहिले नेकपा एमालेको त म त अब सदस्य मात्रै हुँ, ठुलो नेता यहाँ कोही आउनु भएको छैन। उहाँ आउनु भयो भए बोलाउनु भएको रहेछ, किन बोलाउनु भएन, बोलाउनु पर्थ्यो। अब उहाँको भए उहाँलाई पनि म भन्थेँ। अनि यत्रो 94 करोड। नेता रावल नेपाल एमसीसी में अनुदान लेला बाद बीतल 6 महीना एम्हर त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में बड़का बड़का सैनिक जहाज आयल सेहो बतौने छलथि। नेकपा माओवादी केंद्र के महासचिव देव गुरुङ सहकारी प्रणाली में देखल गेल समस्या वित्तीय एकाधिकार पूंजीवाद के उपज भेल बतौलनि अछि। काठमांडू में शनिदिन भेल कार्यक्रम में ओ एना बतौलनि। ओ सहकारी समस्या समाधान करबाक लेल आर्थिक राजनीतिक क्षेत्र में निर्मम ढंग से सुधार करब आवश्यक रहल बतौलनि। ओ छोट छिन सुधार से मात्र सहकारी समस्या समाधान होबऽ नहीं सकबाक बतौलनि। विकासको क्रममा चाहिँ एकाधिकार पुँजीवादको विकासको क्रममा विश्व साम्राज्यवादको जन्म भयो। विश्व साम्राज्यवादी शक्तिहरूको बिचमा पटक पटक विश्वयुद्ध भयो। 2 पटकसम्म विश्वयुद्ध पश्चात चाहिँ उनीहरू कहाँ पुगे त भन्दाखेरि चाहिँ तपाईँको चाहिँ राष्ट्रिय औद्योगिक पुँजीवादको विकासको प्रक्रियाबाट एकाधिकार पुँजीवादको जो विकास भयो। महासचिव गुरुङ आर्थिक आ सामाजिक प्रक्रिया में मौलिक रूप से रूपांतरण करब आवश्यक रहल सेहो बतौने छलथि। नेकपा एमाले के अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के निजी निवास बालकोट में सुरक्षा के लेल खटल सुरक्षा प्रमुख सशस्त्र प्रहरी निरीक्षक उमेश थापा के मृत्यु भेल छै। भक्तपुर के सूर्य विनायक नगरपालिका वार्ड नंबर 9 गुंडू रहवाला सशस्त्र प्रहरी प्रधान कार्यालय हलचौक में दरबंदी भेल थापा अध्यक्ष ओली के निजी निवास बालकोट में सुरक्षा प्रमुख के रूप में खटल छलथि। सशस्त्र प्रहरी निरीक्षक 42 वर्षक थापा काल्हि साँझ में खाना खाकर सुतल आ आइ भिनसर 5:30 बजे अचेत अवस्था में भेटल जिला प्रहरी परिसर भक्तपुर जानकारी देलक अछि। परिसर के प्रहरी नायब उपरीक्षक एवं सूचना अधिकारी राजन कार्की के अनुसार थापा के तत्काले इलाज के लेल भक्तपुर अस्पताल पहुँचाओल गेल छल। हुनक इलाज के क्रम में मृत्यु भेल छै। घटना के विषय में और अनुसंधान भ रहल छै। काठमांडू उपत्यका सहित देश के विभिन्न स्थान में भारी वर्षा भेला बाद जनजीवन प्रभावित बनल छै। शुक्र दिन राति से लगातार भ रहल वर्षा से जनजीवन प्रभावित बनल छै। काठमांडू उपत्यका के बागमती विष्णुमती नदी में बाढ़ि आयल छै। नदी अगल बगल के बस्ती सब के में सतर्कता अपनाब आग्रह कयल गेल छै। ललितपुर के धापाखेल शंखमो लगायत के नदी कात में सुकुम्बासी बस्ती में बाढ़ि से जनजीवन प्रभावित भेल छै। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।